बॉलीवुडके एकटा एहन एक्ट्रेस जे एखन 49के उम्रमे आबि चुकल छथि, मुदा एखन धरि विवाह नहि कयने छथि। हालमे ओ किछु दिन पहिने सलमान खानके सेहो सजेस्ट कयने छलखिन हँ कि बहुत नीक केलहुँ जे अपने विवाह नहि केलहुँ, किएक तऽ ओहो नहि कऽ रहल छथिन, हुनको विवाहमे कोनो इंट्रेस्ट नहि छै। ओ छथिन अमीषा पटेल। अमीषा पटेल जे गद्दर फिल्ममे छथि, अभिनयमे सेहो हुनकर चर्चा बढ़िएँ रहै छै आ सुन्दरताके तऽ बाते हटाबी, एखनो धरि ओ बहुत सुन्दर छथि। हुनकर चेहरापर जे चमक छै से एखनो ओहिना छै। एखनो 49के उम्र भऽ चुकल छथि, लेकिन ओ विवाह एखनो नहि कऽ रहल छथि। हुनकर विवाहके लऽ कऽ बहुतो हुनकर प्रशंसक सबके मनमे सवाल उठैत रहै छै, ई प्रश्न उठैत रहै छै कि ओ विवाह कहिया करथिन। तऽ ओहि क्रममे ओ इंडियन मीडियामे एकटा इंटरव्यू देलखिन। ओहि इंटरव्यूमे कहलखिन कि हम रिलेशनशिप या विवाहके प्रायोरिटी नहि दै छी, किएक तऽ हम अपन काजमे एतेक बिजी रहै छी कि हमरा एहि सबके लेल समये नहि भेटैए। आब काजमे बात करी तऽ केहन काजमे, किएक तऽ ओकर ज्यादा फिल्म सब सेहो नहि अबै छै। लास्ट टाइम हुनकर फिल्म गद्दर 2 आयल छलैए, ओहिके बाद ओ कोनो प्रोजेक्टमे काज करैत नहि देखलखिन। लेकिन ओ एकटा कोनो शो सबमे जे शो सब कऽ रहल छथिन ओहि शो सबमे लागल रहै छथिन। अपन हुनकर जे पर्सनल काज रहै छै ओहि सबमे कोनो ने कोनो तरीकासँ जुड़ल रहै छथिन, लेकिन फिल्म क्षेत्र दिस कम जुड़ल रहै छथिन। ओहि क्रममे इंटरव्यूएके क्रममे ओ कहलखिन कि आदमीके अपना आपके हरेक चीजमे नीक राखऽके चाही, बियाह दान कोनो बड़का बात नहि छै, जहिया हमर लायक आदमी भेट जायत तहिया हम कैये लेब, किएक तऽ एखन धरि हम जकरा खोजि रहल छी, जेहन खोजि रहल छी ओ एखन धरि भेटल नहि।